दरभंगा जिलाके अलीनगर विधानसभा क्षेत्रमे। एहिठामसँ हमसभ गुजरैत रही तऽ किछु पब्लिक ओपिनियन सोचलहुँ जे एहि नदियामी इसकुलपर से लेबाक चाही, कारण एतुका एतय लोक सभके भीड़ छलनि काफी रास। तऽ चलू एतुका पब्लिक ओपिनियन लेब जे एहिबेरका हिनकर सभके मुद्दा की हेतनि, विचार की छनि आ विकास केना की हेतै। तऽ चलू आउ आओर हिनका सबसँ बात करै छी, हिनका सबके मुद्दा जानब आओर मोनक बात जानब। हम बता दी अहाँके, एखन जे ठाढ़ छथि अहाँके मिश्री लाल यादव छथि वी I P सँ, एल जे पी सँ राजकुमार झा छथि, आर जे डी सँ विनोद मिश्रा छथि। तऽ की नाम छी अहाँके? हमर नाम अखिलेश राय भेल। एहिबेरका मुद्दा की हेतै? मुद्दा तऽ एतऽ स्थानीय स्तर पर विकासके मुद्दा छै। विकासमे एहिसँ पहिले की सब भेल छै? तऽ एतऽ तऽ कोनो विकासके काज ताहि टाइपसँ नहि भेलै। अब्दुल बारी सिद्दीकी स्थानीय मने विधायक रहथिन, 30 वर्षसँ एतऽ जे छै से जर जमेने रहथिन, कोनो विकास काज नहि भेलै हन जे विधायकके माध्यमसँ होना चाही। आओर सरकारके माध्यमसँ, एन डी ए गठबन्धनके माध्यमसँ, सरकारके माध्यमसँ तऽ विकास भऽ रहल छै, लेकिन स्थानीय विधायकके माध्यमसँ एगो एतुका मूल समस्या की छै से बताउ। एतुका मूल समस्या छलै जे एतुका स्थानीय विधायक जे रहथिन ओ अहाँके एगो समुदाय विशेषके मात्र विधायक रहथिन, नहि कि अलीनगर विधानसभाके विधायक रहथिन। अच्छा, अहाँके कहनाइ ई छै कि ओ मात्र जातिगतके आधार पर ओ विकास करैत रहथिन? हँ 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 हँ, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, एगो समुदाय विशेषके मदद केलखिन, समुदाय विशेषके विकास केलखिन। तऽ ओ लगातार एते सालसँ विधायक कोना बनि गेलखिन से कहू। देखियौ, एतऽ तऽ जे छै वोटक समीकरण भऽ जाइ छै, किछु जाति पातिके मामला सेहो भऽ जाइ छै एतऽ, तऽ ई सब लऽ कऽ चूँकि हुनकर एम वाइ समीकरण छलनि। मतलब एहिबेर जे वोट हेतै से जाति पातिके आधार पर हेतै कि विकासके आधार पर हेतै? विकासके आधार पर हेतै एहिबेरका। विकासमे की की मुद्दा हेतै? विकासमे मतलब काफी नरेंद्र मोदी आओर नीतीश कुमार जीके दुनू आदमीके जे कयल एतऽ विकास छै पूरे बिहारमे, तऽ से मुद्दा रहतै, ओहि मुद्दापर वोट हेतै। चलू हिनकासँ बात करबनि। की नाम छै अहाँके? त्रिवेंद्र कुमार। अहाँके की मुद्दा हैत से कहू। हमर व्यक्तिगत कोनो मुद्दा नहि यऽ, सामाजिक मुद्दा छै एहिठमन जे एहिठमन स्थानीय विधायक द्वारा जे लूटपाट एतऽ चलै छलै, थानासँ कमीशन लेनाइ, प्रखण्डसँ कमीशन लेनाइ, कृषि पदाधिकारीसँ कमीशन लेनाइ, एहि सबसँ लोक तङ्ग आबि गेल छलै। हुनकर कार्यकर्ता सौँसे घुमि घुमिकऽ ओसलै छलै पाइ। ताहि सबसँ छुटकारा मिल जेतै अगर बदलै छै एहिठमन विधायक। सरकार बदलतै तऽ छुटकारा भेट जेतै? सरकार नहि बदलतै, एहिठमका विधायक जी अगर बदलि जेतै, विधायक जी बदलि जेथिन तऽ विकास भऽ जेतै? विकास तऽ होइते छै सरकारके स्तर पर। जे ई लोकल स्तर पर जे एहिठमन लूट मचल छलै, जे दादागिरी चलै छलै, जे लोक बहुत जगह एहनो। अपनेके बड़ नीक बात कहलियनि कि अहाँके व्यक्तिगत मुद्दा किछु नहि, अहाँके सामाजिक मुद्दा यऽ। सामाजिक मुद्दामे अहाँके की की अछि समस्या से कहू। सामाजिक समस्या तऽ सभटा सामाजिके कहलहुँ हँ जे जतेक छै एहिठमन हमरा प्रखण्डके होइ, तीनू प्रखण्डके, जाहिमे कृषि पदाधिकारीसँ घूस लै छलखिन हँ जे एतेक रुपैआ लाउ, जतेक लोकके कृषिके सम्बन्धी छलै ओहिमे गड़बड़ी छलै। थानासँ छलै जे एतेक हमरा घूस लाउ, लोकके पकड़ै छलै जबरदस्ती, थाना घूस लै छलै। यानि ई विधायक जीके स्तरसँ सभटा होइ छलै हँ। ओ चीज आब अगर ओ एहिठामसँ हटि गेलै, परिवर्तन हेतै, तऽ ई चीज निश्चित रूपसँ खतम भऽ जेतै। अच्छा, कते सालमे खतम हेतै से कनि कहू। बस तुरन्त हेतै, सालमे कतऽ? अरे कनि मनि तऽ सब दिन रहतै करप्शन, चूँकि ओ मनुष्यके हेरिडिटीमे छै, लेकिन जे ई संगठित स्तर पर होइ छलै ई तऽ चेंज होइत। एकटा बात बाजू, अहाँके व्यक्तिगत मुद्दा की हैत? हमर व्यक्तिगत मुद्दा जे छै से अनिल नगरके जे हमर भारत देश 15 अगस्त 1947के आजाद भेल, लेकिन हमर देश आजाद भेल, हमर देशके आत्मा 2020मे आजाद भेल, जे जम्मू एंड कश्मीर जे मोदीजी केलथि। तऽ 2019मे यदि हमर भारतके आत्मा हेतै तऽ 2020मे हमसभ संकल्प केने छी जे अनिल नगर जे दरभंगाके आत्मा छै एकरा आजाद करायब। अहाँ जम्मू कश्मीरके मुद्दा किया आनलियै बीचमे? हमरा ई एखन से कनि एक्सप्लेन कऽ दिअ। अनिल नगरके लड़ाइए ओतहिसँ छै। अनिल नगरमे जे छै से हम अहाँ मीडिया बगन छी, ताहि दुआरे हम कनि बता दै छी, हम मनसँ नहि बजलहुँ ओ चीज जे कनबी दिन पहिने एतऽ जे छै से लड़ाइ भेलै हन, जाहिमे एक हमर सबके मतलब यादव समाजके जे छथि से एक लड़का डेड कऽ गेलथि। तऽ ई जे छै से कतहु ने कतहुसँ आरक्षित छै। ओहिपर यदि हमर जे पुलिस प्रशासन छै एकरा ऊपर कतहु ककरो हाथ छै, तैँ ओ एना कऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे हम ई जम्मू कश्मीरके मुद्दा आनलियै जे यदि हमर सबके जे छै से एतऽसँ विजय हेता भारतीय जनता पार्टीके जे समर्थित उम्मीदवार, एन डी ए समर्थित उम्मीदवार, वी I P के उम्मीदवार मिश्री लाल यादव जी, तऽ ई अनिल नगर आजाद भऽ जायत। अच्छा, मिश्री लाल यादव जी विधायक बनथिन तऽ अलीनगर आजाद भऽ जेतै। चलू, अहाँ की नाम भेल? हमर नाम जवाहर झा आजाद भेल। अपन मुद्दा कहू, अपन विचार कहू। सामाजिक विकासके मुद्दा अछि। अच्छा। जे सरकार एहि 15 वर्षसँ नीतीश कुमार मोदीजीके जे सरकार 15 साल लालू यादव के सरकार रहलै, 15 साल नीतीश कुमार के सरकार रहलै, आ विकास कतऽ गेलै? विकास 15 साल जखने विधायक नहि छै तखने दूरी सरकारसँ बना कऽ चलबै तऽ विकास सम्भव नहि छै। एहि दुआरे जखन विधायक सरकारके प्रभावित करतै तखने विकास हेतै। जे ई विधायक छलाह ई सिर्फ पर्सनल विधायक छलाह, पर्सनल परिवारसँ लए कऽ अपन लोकके विकास केलथि आओर कोनो विकास क्षेत्रक विकास नहि केलथि। मतलब एकटा जे शब्द छल, एकटा वर्ड छल नेपोटिज्मके, ओ एतौ चर्चा भऽ रहल छै कि मतलब भाय भतीजावाद चलि आयल रहल छै, बाप बेटा एना एना कऽ कऽ सरकार बनैत एलै हँ। आब की हेतै से कनि कहू। एखन एतऽ भाय भतीजावाद नहि छै, एतऽ नीतीश कुमार जी जे सुशासनके सरकार छै तकरे सरकार बनबैके चलि रहल छै। एतऽ ई नहि छै जे कोनो जातिके आधारपर या कोनो मने घोटालाके कोनो सरकार छै जकरा हटा कऽ बनायल जा रहल छै। 15 सालके जे मुख्य विकासके मुद्दा छै तही पर आइ नीतीश कुमार जीके आनैके लेल एहि जनताके इच्छा छै। अखने किया विकासके मुद्दा उठलै हन, ई बताउ अखने एहि किया दुआरे उठलै? उठलै जे हुनका पछिले बेर विकासके मुद्दा उठल रहै, लेकिन किछु जातीयता कारणसँ, किछु मने आर्थिक कारणसँ मिश्री लाल जीके पिछला चुनाव हरा देल गेलै, जाहि कारणसँ जनतामे ई बातके देखलकै जे ओहिके बादो जे एम वाई समीकरण पर ओ चुनाव लड़ै छलखिन, एकटा बात, हँ, हमरा ओहि एम वाई समीकरणके अहाँ अलीनगर विधानसभाके अन्तर्गत देवना गाम छै एकटा, जकरा देख अबियौ 10 सालके अन्तर्गत विधायक रहलखिन, ओहि गाँवके लोकसँ पूछि अबियौ जे सब दिना सिद्दीकी साहबके वोट देलखिन, ओहि गाँव आइ नहि जा सकै छी अहाँ, आ यदि जायब तऽ 4 किलोमीटर घुमि कऽ जाय पड़त, जे ओ गाँव सिर्फ यादवक गाँव छियै, जतऽ हुनका 600 800 यादव बूथ साहिबके वोट दै छलनि, ततुका हाल देख लियौ हुनकर विकासके। पहिलुक एना एहि क्षेत्रक एकेटा अछि जे यादवक बीच एम वाई समीकरणके नामपर 10 साल जहन हुनका टकलखिन तऽ आम जनताके की भेटल हेतै। चलू, बड्ड बढ़िआँ बात कहलथि हन। एतऽ किछु नवयुवक सब सेहो बात करबनि। अहाँ कतऽ जाइ छी? अच्छा, की है, की नाम छी अहाँके? अमर कुमार झा। एतुका वोटर छियै ने? हँ हँ। बाजू, अहाँके की मुद्दा अछि? मुद्दा जे छै से मैडम हमर सबके एकेटा रहलै विकास, जे विकास बढ़िआँ नहि भऽ रहल छै हमर सबके। हमर एतुका स्थानीय लोकके आवाजके केना दबायल जाइ छै से कनि हमरा कहू। एतुका स्थानीय लोकके आवाज दबबै छथिन जे जेना मानि लिअ जेना स्थानीय लोक हमसब भऽ गेलियै, आ हमर सबसँ ऊँचिए स्तर पर जे लोक छथिन, जे कार्यकर्ता छथिन पार्टीके मैडम, ओ आवाज हमर सबके नहि पहुँचाबै छथिन नेता तक। हमसब जे लीडर जे चुनै छियै ओ लीडर हमर सबके आवाज नहि सुनि पाबै छथि। ओहि दुआरे नहि सुनि पाबै छथि किएकि मेन रीजन ओकर की छै जे कार्यकर्ता एकोटा ओतऽ तक आवाज नहि पहुँचाबऽ चाहै छथिन। कार्यकर्ता जँ आवाज पहुँचेथिन मैडम तऽ आवाज ओतऽ तक पहुँचतै। जेना हमर सबके एखन कैंडिडेट छथि श्री मिश्री लाल यादव जी, आब ई जीत जेथिन, जीत गेलखिन, आब ई रोज क्षेत्रमे नहि एथिन, रोज क्षेत्रमे नहि एथिन, कहियो कालके एथिन, शायदे संजोग भटल भुसकल एथिन, एलखिन काज एलखिन अपन अपन कार्यकर्ता सबके अथी सबसँ बातचीत। अब्दुल बारी सिद्दीकी कहियो नहि एलखिन जमीनी स्तर पर? जमीनी स्तर पर मैडम हम अब्दुल बारी सिद्दीकी जीके नहि देखलियनि कहियो आबैत, जे बात छै कहियो नहि देखलियै? हम नहि देखलियै। अच्छा। हँ मैडम। और ओ जीत कोना जाइ छलखिन से कहू तऽ? जीत की कहलहुँ मैडम, अहाँ तऽ वोट देने हेबै? हम पिछलो बेर देने हेबै? देने छलियै। केना दऽ देलियै वोट? वोट हम हुनका नहि देने रहियनि पिछलो बेर। पिछलो बेर वोट हम हुनका नहि देने। मतलब विधायक जी कहियो नहि एलखिन जमीनी स्तर पर, जीत जाइ छथिन? हँ, जीत जाइ। बड़ ताजुब के बात भेलै। इएह तऽ पता करबाक छै मैडम जे नहि विकास भेल, नहि काज भेल, नहि रोड बनल, नहि घर बनल, नहि किछु भेल, आओर विधायक जी चुनाव जीत जाइ छथिन। ई राज पता करियौ जे ई केना जीतै छथिन। ई तऽ अहीं सब ने बतेबै, स्थानीय लोक छियै, हिनकासँ बात कयल जाय। की नाम छी अहाँके? संजय चौधरी। अपन मुद्दा बताउ। एतऽ मुख्य छै स्थानीय चुनावमे स्थानीय विधायक अब्दुल बारी सिद्दीकी जी लगातार अलीनगरके विधायक रहला हँ, आओर हुनकर विशेष वर्गे पर जोर रहलनि, किछु काज ओ केलथि, लेकिन सरकारके तरफसँ जते योजना चलायल गेलै लगभग सब धरातल पर छै। यहाँ इसकुलके विकास अखन ई सब कहै छलखिन जे मतलब विकास भेबे नहि केलनि अब्दुल बारी सिद्दीकी के शासन। ओकर कारण मुख्यमंत्री सड़क योजना जेना छै, ओ जे ओ अनुशंसा करै छलखिन तऽ विशेष वर्गमे जे समाजमे डायरेक्ट रूपसँ नहि देखाइ छै, कतहु ने कतहु काज भेलै, कोनो गली कुचीमे अनुशंसा कए देलथि, ओ अपन विशेष वर्ग बहुल क्षेत्रमे केलथि, ई हुनकर अपन व्यक्तिगत मंशा छलनि, लेकिन सरकारके तरफसँ कुल विकास भेलै। जेना इसकुल छै, प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र छै, सड़क छै, ई लगातार बनैत रहलै हन, कतहु दिक्कत नहि छै। आओर लोकके नजरिमे मुख्यतः एकटा मंशा बनल छै जे स्थानीय विधायक जनताके बीचमे नीक ढङ्गसँ समरस समाजके लेल पेश नहि एलखिन जे सब जातिके लोक, सब धर्मक लोक हमर छी, हम सभक विधायक छियै। ओ विशेष राजदके विधायक बुझै छलखिन, केवल अपना आपके राजद लालटेन बुझै छलखिन, केवल अपना एकटा विशेष वर्गसँ जोड़ै छलखिन। आओर कोनो बात नहि छै, सरकारके तरफसँ पूर्ण विकास भेलै हन, एहिमे कतहु कोनो दिक्कत नहि। तमाम खबरके देखै लेल बनल रहू मिथिला मिररके संग। राजीव चौधरीके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर।